तत्सत्। ॐ नमो नारायणाय नमः। शान्तं शाश्वतम शान्तं श्रीनारायणम्। ओंकाराय नमो नमः। ई आइ हम से श्रीमद् भागवतक गजेन्द्र मोक्ष उल्लेख छै, ओ गजेन्द्र मोक्ष एक अध्याय श्रीमद् भागवतसँ लऽ कऽ हम अहाँ श्रोता बन्धुवर्गके हम से आइ सुना रहल छी। आ ई गजेन्द्र मोक्ष से शान्त शुद्ध स्वरूपमे सेहो लोक सुनि सकैए, आ श्राद्धादि क्रिया जखन होइ छै तऽ ई गजेन्द्र मोक्ष सुनौलासँ से पितरके से ओहिठाम स्वर्ग मोक्ष ईसभ हेबाके सम्भावना बढ़ि जाइ छै। तैँ लऽ कऽ ई बड़ा अद्भुत छै आ हम अहाँ लोकनिके सुना रहल छी। सभक कल्याण हुअ श्रोता बन्धु, हमर सब मङ्गलमय रहत, ई भावनासँ हम आइ ई गजेन्द्र मोक्षक से पाठ कऽ रहल छी आ एकर संक्षिप्त अर्थ सेहो अन्तमे हम कहब। श्री शुक उवाच एवं व्यवसितो बुद्ध्या समाधाय मनो हृदि जजाप परमं जाप्यं प्राग् जन्मन्यनुशिक्षितम्। ई कथा एना छै जे ग्राह आ हाथी ई दुनूके समुद्रमे से लड़ाइ भऽ गेलै, झगड़ा भऽ गेलै। तऽ ओ की नाम छै, ग्राह जे छै से हाथीके टाँग पकड़ि लेलकै आ ओम्हरमे घीचै, ई एम्हरमे घीचै, दुनूमे बड़का युद्ध भऽ गेलै। आब ई युद्ध भेलासँ आब जीतत के से बात तऽ पाछाँ बुझबै। आब ओ दुनू गोटे जहन बहुत लड़ाइ केलक तऽ मने कण्ठ तक जहन हाथीके घिसिया कऽ बिचला धारमे लऽ गेलै ग्राह, तऽ ओ विवश भऽ गेल, अर्थात ओ ग्राहसँ से हाथी से छूटऽवला नहि भेल। तऽ ओहू समयमे से देखियौ, ओ तऽ चारि टाङ्गवला हाथी पशु जीव छलै। आब ओ पशुके रक्षा सेहो भगवान करै छथिन। एकटा बता ई बुझल जाउ, यदि श्रद्धा भक्ति आओर मनसँ एकचित्त भऽ कऽ यदि भगवानके स्तुति होइ छै तऽ पशुओके ओ उद्धार करै छथिन, तऽ मनुष्यक कोन चर्चा। मनुष्य तऽ बड़ा दुर्लभ शरीर प्राप्त कयलक अछि। हजारो लाखो जन्म बिता कऽ जहन मनुष्य जोनिमे आबैए तऽ मोक्ष कोना हेतै? फेर एहि संसारमे नहि आबय पड़य तकरा लेल ई शरीर छियै, तैँ ई शरीर बनलैए। लेकिन एहिठाम आबि कऽ लोक दुराचार, कदाचार, अनाचार, व्यभिचार इत्यादिमे लागि जाइए, आ फल ओकर की होइ छै तऽ ओकर से जीवनके अन्त भऽ जाइ छै, आ फेर ओ बारम्बार सुगर, कुकुर, नढ़िया, बिलाइ आ पशु पक्षी इत्यादिमे ओकर जन्म भऽ जाइ छै। जे केओ आँखिसँ पाप करैए, आँखियोसँ पाप होइ छै, आ मनसँ सेहो होइ छै, वचनसँ सेहो होइ छै, आ कर्मसँ होइ छै। आ आँखिसँ जे केओ पाप करैए तकर जन्म कौआमे होइ छै। ई बात निर्णीत छै शास्त्र पुराण सबमे। तऽ तैँ से हरेक व्यक्तिके अपन विचारपूर्वक एहि संसारमे अयलाके बाद अपन जीवन कोना बिताबी तकर एकटा सदाचार आ आचार संहिता छै हिन्दू सभक ओहिठाम। ओहि आचार संहिताके से अवलोकन करथि, पढ़थि। ओना एना छै जे माता पिताके सेवा करय लागलहुँ तऽ बुझि जाउ जे ओ बड़का काज भऽ गेल। पुण्डरीक छलाहे, ओ माता पिताके सेवा कयलनि तऽ भगवान स्वयं जा कऽ ओहि पुण्डरीकके दर्शन देलखिन। आब कहू ओकरा भगवानके की खाय पड़लनि, की बुझऽमे अयलनि, लेकिन ओ ततेक श्रद्धा भक्ति छलै माय बापके प्रति पुण्डरीकके कि ओ बेचारा से एहि संसारसँ से ऊपर भगवानके स्वयं मन मन मङ्गा लेलनि अपन कर्मसँ। तऽ एहि तरहक छै। सुखदेव जी कहै छथिन ओहि भागवतमे, एवं व्यवसितो बुद्ध्या समाधाय मनोहृदि जजाप परमं जाप्यं प्राग्जन्मन्यनुशिक्षितं। जखन आकण्ठ भऽ गेलै तऽ एकटा ओ अपना से सूँढ़सँ सरोवरमे एकटा फूल ओहि सूँढ़मे लगा कऽ तोड़लक आ ओ जखन असमर्थ भऽ गेल तकर बाद से भगवानके मने मन स्तुति करऽ लागलखिन हेँ ओ हाथी। ओम नमो भगवते तस्मै जत एतत् चिदात्मकं पुरुषायादि बीजाय परेशायाभिधीमहि जस्मिन्निदं जतश्चेदं जेनेदं जैदं स्वयं जोस्मात् परस्मात् च परस्तं प्रपद्ये स्वयं भुवम्। जस्वात्मनीदं निजमाययार्पितं क्वचिद् विभातं क्वच तत्तिरोहितम् अविध्यदृक्साक्षिवयं तदीक्षते समात्ममूलो बतु मां परात्परः। कालेन पञ्चत्वमितेषु कृष्णसो लोके कुपालेषु च सर्वहेतुषु तमस्तदासीद् गहनं गभीरं जस्तस्य पारे विराजते विभो। न जस्य देवा ऋषयः पदं विदुर्जन्तुः पुनः कोऽर्हति गन्तुमीरितुम्। यथा न तस्याकृतिभिर्विचेष्टतो दुरत्ययानुक्रमणः स आमावतु। दिदृक्षवो यस्य पदं सुमङ्गलं विमुक्तसङ्गा मुनयः सुसाधवः। चरन्त्यलोको व्रतमव्रणं वने भूतात्मभूताः सुहृदः समे गतिः। न विद्यते यस्य च जन्म कर्म वा न नाम रूपे गुणदोष एव वा। आत्मात्मजाप्तगृह वित्तजनेको विप्लव दुष्प्रापणाय श्वसनस्य मोक्षं वरणस्य मोक्षं मुक्तात्मभिः स्वहृदये परि परिपविश्वं विश्ववेदसं ज्ञानात्मने भगवतोऽस्मिन् परं पदं। जन कामार्थ विमु विमु विमुदे योग विभाविते भजन्त इष्ट गेशं तं नतोऽस्म्यहम्। किं त्वा शिखो रात्यपि देरात्यपि देग करोति मे दभ्रलघी गुराय। एकान्तिनो जस्य न जस्य न तथापि तथापि लोकाप्यसम्भवाय यः स्वमायया तान्यनुकालमृच्छति। तस्मै नमः परेशाय ब्रह्मणे नन्तशक्तये अरूपाय रूपाय नमः आश्चर्यकर्मणे नमः आत्मप्रदीपाय साक्षिणे परमात्मने नमो गिरां विदुराय मनसश्चेत्सामप्रिय सत्येन प्रतिलभ्याय नैष्कर्म्येण विपश्चिता नमः कैवल्यनाथाय निर्वाणसुखसंविदे नमः शान्ताय घोराय मूढ़ाय गुणधर्मिणे निर्विशेखाय सान्याय नमो ज्ञान घनाय च। क्षेत्रज्ञाय नमस्तुभ्यं सर्वाध्यक्षाय साक्षिणे पुरखायात्ममूलाय मूलप्रकृते नमः। सर्वेन्द्रियगुणदृष्टे सर्वप्रत्ययहेतवे असुताच्छाय युक्ताय सदा भाषाय ते नमः। नमो नमस्ते अखिलकारणाय निष्कारणाय भूतकारणाय सर्वागमाम्नाय महारणवाय नमोपवर्गाय परायणाय गुणारणिच्छन्न चिदूष्मपाय तत्क्षोभ विस्फूर्जितमानसाय नैष्कर्म भावेन विवर्जितागम स्वयं प्रकाशाय नमस्करोमि। माध्यिक प्रपन्न पशुपाश विमोक्षणाय मुक्ताय भूरिकरुणाय नमो लयाय स्वांशेन सर्वतर्भृन् मनसि प्रतीत प्रत्यग्दृशे भगवते बृहते नमस्ते। आत्मात्म जाप्त गृहवृत्त जने कुशक्ते दुष्प्रापराय गुण संग विवर्जिताय मुक्तात्मभिः स्वहृदये परिभाविताय ज्ञानात्मने भगवते नम ईश्वराय। जन धर्म कामार्थ विमुक्ति काम भजन्त इष्टां गतिमाप्नुवन्ति किं त्वात्सिको राप्य विदेहमव्ययं करोतु मे दभ्रदयो विमोक्षणम्। एकान्तिनो यस्य न कञ्चनार्थं वाञ्छन्ति ये वै भगवत्प्रभाप्रपन्ना। अत्यद्भुतं तच्चरितं सुमङ्गलं गायन्त आनन्दसमुद्रमग्नाः। त्वमक्षरं ब्रह्म परं परेशमव्यक्तमाध्यात्मिकमोजोगगम्यम्। अतीन्द्रियं सूक्ष्मविभाति दूर मनन्तमाद्यं परिपूर्णमीरे। दश ब्रह्मादेव देवा वेदा लोकास्तराचरा नाम रूप विभेदेन फलज्ञातिकलया कृताः। यथा चिखोग्ने सवितुर्गभस्तयो निर्जान्ति संजात्य सकृत सुरुचितः। तथा जतोऽयं गुणसम्प्रबाहो बुद्धिर्मनः खानि शरीर सर्गा। स्वैन देवासुरमर्त्यतिर्गं न स्त्री न खण्डो न पुमान् न जन्तुः नायं गुणः कर्म न सन्न चासन्निखेधशेखो जयतादशेखः। जिजीविखेनाहमिहामुयाकीमन्तर्बहिश्चामृतयो वयोन्या। इच्छामि कालेन जस्य विप्लव स्वस्यात्मलोकावरणस्य मोक्षं। सोऽहं विश्वसिदं विश्वमविश्वं विश्ववेदसं विश्वात्मा विश्वात्मानमजं ब्रह्म प्रणतोऽस्मि परं पदम्। योगरन्ध्रिकर्माणो ह्रीयोग विभाविते योगिनो ये प्रपश्यन्ति योगेशं तन्नतोऽस्म्यहम्। नमो नमस्तुभ्यमसद्वेग शक्तित्यायाखिलधीगुणाय प्रसन्न प्रपन्नपालाय ज्वलन्त शक्ते करीन्द्रियाणां मनवाप्यवर्त्मनि नायं वेद स्वमात्मानं दक्षक्त्याहं धिया हृत्वं तं तदप्यमाहात्म्यं भगवन्तमितोऽस्म्यहं। श्रीशुकुवाच एवं गजेन्द्रमुपबलित निर्विशेखं ब्रह्मादयो विविधलिङ्गभिदाभिमानाः नैते जदोपशशिपुर्निखिलात्मकत्वात् तत्राखिलात्ममलयो हृदिलाभिलाषीत् तं तं तद्वतार्थमुपलभ्य जगन्निवासः स्तोत्रं निशम्य विविधैः सह संस्तुपद्भिः छन्दोमयेन गरुडेन समुह्यमान चक्रायुधोऽभ्यगमदासिततो गजेन्द्रः। सोऽन्तः सरसिरुबलेन गृहीतार्थो दृष्ट्वा गरुत्मतिहरिं खौपात्मचक्रम्। उत्क्षिप्य साम्बुज कर करम गिरमाकृष्णात् नारायणाखिल गुरो भगवन् नमस्ते। त्वं वीक्ष्य पीडितमजः सहसावतीर्य सग्राहमासु सरसः कृपयोज्जहार ग्राहाद्यपाठितमुखा दरिलागजेन्द्रं सम्पश्यतां हरिरमुचतुस्त्रियाम्। ई एतेक ई श्लोक श्री गजेन्द्रके द्वारा हाथीके द्वारा ग्राहसँ ग्रसित अवस्थामे जखन भगवान हरिके ओ स्मरण कयलक आ एकटा से सूँढ़मे कमलके फूल लऽ कऽ भगवानके अर्पण आ ओहिठाम भगवान ओकरा देखाइत नहि छै आ ओ तऽ पशु जीव छी, तथापि से स्मरण करैत विभिन्न स्तुति पाठ करैत हुनका भगवानके जखन समर्पण केलकनि हँ तऽ ओ समर्पण कयलाके बाद तुरन्त गरुड़ वाहन भगवान ओहिठाम अविलम्ब अयलाह आ किछुए क्षणके बाद ओकर प्राण ओहि सूँढ़के द्वारा निकलि जैतै, ताहि बीचेमे भगवान आबिके से ग्राहके मारलनि आ ओकर हाथीके उद्धार कयलनि। ओ दुनू टा से पूर्व जन्मके श्रापसँ पीड़ित छल, तैँ एकटा ग्राहके रूपमे आयल आ एकटा हाथीके रूपमे आयल। आर इहो एकटा ई दुनूटा श्रापित छल, भगवानके द्वारा उद्धार भेलै। ओकर पूर्व जन्मक जे रूप छलै ताहिमे ओ हाथियो आबि गेल आ ग्राहोके मुक्ति भऽ गेलै, अर्थात दुनूके उद्धार भऽ गेलै आ दुनूके कल्याण भऽ गेलै। ई भगवानमे असीम से श्रद्धा भक्तिपूर्वक जे केओ पाठ करै छथि हुनका सद्यः बुझू जे वैकुण्ठ धाम से ओ जाइ छथि। हरि ई दुइ अक्षरमे कतेक सामर्थ्य छै से कहल नहि जा सकैए। ओ जेना एकटा तूरके से ढेरी छै बड़का टाके आ ओहिमे सलाइ खड़िके एक रत्ती लगा दियौ ओहि तूरमे तऽ क्षणमे ओ सभटाके भस्म कऽ दै छै आ ओहिमे ओ जरि जाइ छै जहिना तहिना जकाँ से भगवान से अपन भक्त चाहे पशु पक्षी हो चाहे मनुष्य तऽ बड़ उत्कृष्ट जीव छियै, तेँ मनुष्यके तऽ अधिक मनुष्यके अधिक ज्ञान बुद्धि बल छै, शक्ति छै आ आर जीव सबके ओतेक नहि छै। तथापि पशु वर्गोके भगवान हरिणके एकटा हमसब कथा जानैत छी, ओ कहब विस्तार भऽ जायत तेँ आब ओ दोसर दिन कहब। आ आइ हम से एहि गजेन्द्रके मोक्ष से भऽ गेलनि हँ आ ग्राह सेहो से मृत्यु प्राप्त कयलनि। हुनको पूर्व जन्मके जे स्थिति छलै से आबि गेलै कए तैँ लए कऽ जे दुनूके उद्धार भेलैए आ भगवान अहिना से उद्धार करै छथिन। ई यदि कोनो श्राद्धस्थलामे पढ़ल जाय एको बेर तऽ बुझू जे हुनकर स्वर्ग तुरन्त जेबाके अधिकारी ओ भऽ जाइ छथि, चाहे कतबो पाप समुदाय हुनका दाबने रहतनि तैयो से ओ हुनका से मोक्षक स्थिति आबऽके सम्भावना भऽ जाइ छै। इएह भगवानके सामर्थ्य छनि। तेँ सबके हम कहब जे सब आब जीवन तऽ बड़का छै आ छोटका सेहो कहि सकै छियै। तेँ शंकराचार्य बतौने छथिन मा कुरु धन जन जौवन गर्वं हरति निमेखात कालः सर्वं मा कुरु धन जन जौवन गर्वं हरति निमेखात कालः सर्वं। धन जन आ युवावस्थाके से गौरव नहि करी, बहुत खराब छियै। तेँ किया कहू जे कारण की तऽ काल जे छै से ओ एक क्षणमे से ओ धनके मनुष्य बहुत छै ताहिसँ कि सभके एके बेरमे खतम कऽ दै छथिन। कोना भेलै महाभारतमे 18 छोड़ी सेनाके से हनन भऽ गेलै किछुए दिनमे। तऽ तैँ लऽ कऽ से एकरा एकर गौरव नहि करी। धनके, जनके, यौवनके ईसभ क्षणिक छियै। एक क्षणमे काल जे छै से सभटाके हरण कऽ लै छै। ई शंकराचार्यक कथन छनि। भज गोविन्दं भज गोविन्दं गोविन्दं भज मूलमते। ई कहैत हम आब एहि से अन्त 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 तक आबि गेलहुँ हेँ। आब हम एहि कथाके विश्राम देबै। हरिः ओम तत्सत्। श्री कृष्णार्पणमस्तु। श्री रामार्पणमस्तु। श्री भगवती जगदम्बार्पणमस्तु। ओम हरे नमः, विष्णवे नमः।